टिकटॉक में सबसे बड़ा परेशानी टिकटॉक आईडी फ्रीज हो जाना है। साथी सब यदि यहाँ के आईडी फ्रीज भ जाए छै तो 200 व्यूज अबै छै, 300 व्यूज अबै छै और एतेक व्यूज से साथी हमरा सबके पेट नहीं भरते। पेट भरे के लागी साथी सब बहुते व्यूज के जरूरी पड़ते, पैसा कमाए के लागी बहुते व्यूज के जरूरी पड़े छै। 200 व्यूज से 300 व्यूज से हम सब तो एमबी भी नहीं खरीद सके छी साथी। तै के कारण से पेट भरे के तो दूर के बात है साथी, मोबाइल के जे खर्चा है सेहो ऊपर नहीं कर सके छियै यदि यहाँ के आईडी में 200 व्यूज अबै छै, 300 व्यूज अबै छै। साथी सब पैसा कमाए के लागी यहाँ के आईडी बूस्ट होय पड़ले, ग्रो होय पड़ले, ज्यादा फॉलोअर मिले पड़ले और यहाँ के वीडियो वायरल होय पड़ले। तो वायरल केना होते साथी, हम आई वही के बारे में बतावा जा रहा छी। साथी सबके बहुते के समस्या छै कि आईडी फ्रीज भ जाय छै। साथी जब आईडी फ्रीज भ जाय छै अहाँ सब सुनने होबै साथी सब हमरा आईडी के कॉपी लिंक कर दू, 5 चोटी कॉपी लिंक कर दू, एना सुनने छी सब साथी सुनने होबै। लेकिन साथी सब कॉपी लिंक करना है अच्छा बात है, ठीक बात है, लेकिन साथी सब जे कॉपी लिंक करे छै उ कहुओ पोस्ट नहीं करे छै। लिंक के कॉपी कर ले छै लेकिन उ कहुओ पोस्ट नहीं करे छै। तो तै के कारण से अहाँ के आईडी पर एंगेजमेंट नहीं बढ़े छै, व्यूअर नहीं बढ़े छै, फॉलोअर नहीं बढ़े छै और अहाँ के आईडी फ्रीज के फ्रीजे रह जाय छै। साथी सब यदि अहाँ अपन टिकटॉक अकाउंट ऑन फ्रीज करऽ चाहे छी त अहाँ के जे हम तरीका बताबऽ जा रहल छी उ तरीका अहाँ अपनबै त अहाँ के 100% आईडी ऑन फ्रीज होते। साथी सब सिर्फ कॉपी लिंक कैला से ऑन फ्रीज नहीं होय छै। कॉपी लिंक क लेलिए छोड़ देलिए ओइसे कुछो नहीं होता। जब लिंक कॉपी क लै छियै तो ओइके कहो पेस्ट करे के पड़ै छै, कोनो सोशल मीडिया पर ओइके शेयर करे के होय छै ताकि ओइ एक जे भी ऑडियंस है, फॉलोअर है, उ अहाँ के लिंक देखतै, अहाँ के आईडी पर औतै, फॉलो करतै, व्यूज करतै, लाइक करतै। लेकिन एना नहीं करे छै साथी सब, सिर्फ लिंक के कॉपी कर लै छियै और छोड़ दै छियै। 10 चोटी एको से बाजी सिर्फ कॉपी कर लेबै और वही लिंक के कहो शेयर नहीं करबै, कोनो प्लेटफॉर्म पर शेयर नहीं करे छियै तो साथ ही वो आईडी ऑन फ्रीज कभी भी नहीं होते। आई हम बतावा जा रहल छी अहाँ सब आइ तक ई मात्र सुनने होबै कि कॉपी लिंक कर दू, कॉपी लिंक कर दू, हमरा टिकटॉक आईडी के 5 चोटी कॉपी लिंक कर दू। लेकिन साथ ही सब सिर्फ लिंक के कॉपी कैला से कुछो नहीं होइ छै। कॉपी लिंक कैला के बाद में कोनो सोशल मीडिया पर ओके शेयर करे के होय छै ताकि ओए के लोग, ओए के ऑडियंस, ओए के यूजर अहाँ के लिंक देखते त अहाँ के ओइ पर क्लिक करते, अहाँ के प्रोफाइल पर औतै और जब अहाँ के प्रोफाइल पर अबै छै त अहाँ के वीडियो सब देखै छै, लाइक करै छै, फॉलो करै छै और अहाँ के आईडी ऑन फ्रीज भ जाइ छै। हम अहाँ के रियल मेथड बताबऽ जा रहल छी, ध्यान से देखबै साथी सब। 200 व्यूज अबै छै, 300 व्यूज अबै छै, लाइक 100 अबै छै, 150 अबै छै, तो वही से अहाँ के पेट नहीं भरतै दोस्त। पेट भरे के लागी ज्यादा व्यूज आबऽ पड़लै, ज्यादा लाइक आबऽ पड़लै, अहाँ के आईडी ग्रो होय पड़लै, तब जाके अहाँ पैसा कमाई सकबै और अहाँ के जे भी सपना है वो पूरा कर सकबै। आसान नहीं है लेकिन असंभव भी नहीं है। मेहनत करबै, कोशिश करबै तो दुनिया के कोनो भी चीज हासिल कर सकै छी दोस्त। बस प्रयास करे के चाही, मेहनत करे के चाही। तो साथी सब अहाँ सबके हम तरीका बताबऽ जा रहल छी कि केना अपना टिकटॉक अकाउंट के 100% गारंटी के साथ ऑन फ्रीज कर सकै छी। तो सबसे पहले ऊपर 3 डॉट पर क्लिक करबै और यह सबसे नीचा में चलि जेबै, सेटिंग एंड प्राइवेसी में ओके कऽ देबै और साथी सब account privacy security balance share profile पर हम सब शेयर प्रोफाइल पर ओके कऽ देबै। तो साथी सब ये देख रहल छियै नीचा आयल है शेयर प्रोफाइल पर ओके के लिए, तो ये लिखल है copy link Facebook, WhatsApp, TikTok, friends, Instagram, दुनियादारी बहुते चीज सब है। साथी सब अहाँ सब हमेशा से सुनै छियै 5 चोटी कॉपी लिंक कर दिनु होला, 5 चोटी कॉपी लिंक कऽ के ऑन फ्रीज करा दे, एहन एहन बात सब सुनने होबै। साथ सब तऽ ओहि गलती की करै छै, कॉपी लिंक तऽ करि लै छै, एना कॉपी लिंक करि लेलकै, ठीक है साथ सब, और कॉपी लिंक जब करि लै छै तऽ साथी सब उ कॉपी लिंक कऽ लेलकै तऽ आब तऽ अहाँके ई कॉपी लिंक भऽ गेलै। ई कॉपी लिंक भेलाके बादमे एहिके फेरो एगो आओरो प्रोसेस है जे साथी सब नहि करै छै, ताहिके कारण से I D on freeze नहि होइ छै। तऽ ऑन फ्रीज करैके लागी साथ सब हम तऽ कॉपी लिंक करि लेली। आब साथी देखियौ लिखल है Facebook, WhatsApp, TikTok friend, Instagram, SMS, email, other, एहि सबमे हमरा पठाबऽके छै, सेंड करैके छै। तऽ फेसबुक पर बहुते आदमी सब फेसबुक चलबै छै तऽ हम फेसबुक पर एहिके हम कॉपी जे लिंक केली ओहिके हम पेस्ट करै छी। तऽ देखा दै छी केना के करै छी। फेसबुक हमर अकाउंट चलि रहलै साथी सब और फेसबुक के हम अपना प्रोफाइल पर चलि जाइ छियै और अहाँ सबके ये देखबै कि केना के पेस्ट कयल जाइ छै। तऽ ये साथी सब देखियौ ये व्हाट्स ऑन your mind में हमसब क्लिक कर देलियै और ये पेस्ट करै छियै। देखियौ पेस्ट लिखल आयल छै और वो हमसब ओके कऽ देलियै। तऽ जे टिकटॉक के जे साथी सब देख रहल छै टिकटॉक के जे कॉपी लिंक हमसब केलियै तऽ साथी सब देख रहल छियै एहि चलि आयल छै, तऽ हम एहिके पोस्ट कऽ देबै। और पेस्ट कैला के बाद में देखियौ साथी हमर जस्ट now अभी पोस्ट भऽ गेलै फेसबुक पर। और देखियौ शंकर जी जनकपुर ऑन टिकटॉक और हमर प्रोफाइल फोटो ये देख रहल है। तऽ हम फेसबुक पर शेयर कऽ देलियै तऽ हमरा जते 5000 फ्रेंड है, 10,000 फ्रेंड है, फॉलोवर है, ओ सभे एहिके देखतै। यदि देखै छै तऽ एहि पर क्लिक करै छै तऽ सीधा फेसबुक टिकटॉक हमरा प्रोफाइल पर चलि जेतै और हम साथी एहि क्लिक कऽ के अहाँ सबके देखायब। एहि अनुसार कॉपी लिंक के ई मतलब होइ छै कि अहाँ कोनो सोशल मीडिया पर शेयर करियौ ताकि लोग सब देखतै तऽ ओहि पर क्लिक करतै और ओहि प्रोफाइल पर आके वीडियो व्यूज करतै तऽ व्यूज बढ़तै, लाइक करतै तऽ लाइक बढ़तै और फॉलो कऽ देतै तऽ फॉलोवर बढ़तै। ताहिके कारण से अहाँके I D पर एते चीज जब भऽ जाइ छै तऽ अहाँके I D on freeze भऽ जाइ छै, अहाँके I D grow होइ लगै छै। ताहिके कारण से कॉपी लिंक के ई मतलब होइ छै साथी सब कि कोनो अहाँ सोशल मीडिया पर शेयर करियौ, ना कि 100 बाजी 200 बाजी कॉपी लिंक करि देलियै और ओहिके कुछो नहि केलियै। तऽ साथी सब देखियौ हम ये कॉपी लिंक कऽ के पेस्ट केलियै फेसबुक पर तऽ हमर I D ये शो करि रहल छै। और साथी सब हम एहि पर क्लिक करै छियै, एहि प्रोफाइल पर देखियौ हम क्लिक कऽ देलियै। आब देखियौ सीधा हमर प्रोफाइल खुजि गेलै। आब हमरा प्रोफाइल खुजलै तऽ साथी सब एहने दोसर लोक सब प्रोफाइल पर जब फेसबुक पर क्लिक करतै तऽ एहने प्रोफाइल खुलि जेतै और हमर सब वीडियो एना के देखतै तऽ हमर व्यूज बढ़लै, लाइक बढ़तै और ओ एहिसँ फॉलोओ करि देतै। तऽ साथी सब एना के ऑन फ्रीज कयल जाइ छै, ना कि अहाँ सब कॉपी करि लेलियै, कॉपी लिंक कऽ देलियै भऽ गेलै, एना नहि होइ छै साथी सब। ई जिन्दगीमे कोनो साथीके I D एना कऽ के कॉपी लिंक कयला के मात्रे कॉपी लिंक कयला से I D on freeze कभी भी नहि भऽ सकै साथी सब। ताहिके कारण से ई तरीका छै, ई मेथड छै। अहाँ सब अपना टिकटॉक अकाउंटके कॉपी लिंक करू और सोशल मीडिया पर शेयर करू और तब देखियौ अहाँके I D पर कते फर्क देखऽके मिल रहल छै। तऽ आप साथ सब समझ गेल होबै। Thank you so much.